जहिया से ई कनिया गेलै हमरा ई छोड़ा कुल्हा ला पेरना रहैया बकलला हमरा हरदम। आब कुल्हा लए एलियै, हमरा गरू लगैया भनसा करे। आब की करबै, हमरा गरू लगैया, छोड़ि दै छियै हम। अरे कोना गेली रे बकलला, सुनै छी ने रे? कथी वाला के? हम नहि करबो भनसा तनसा, हमरा गरू लगैया। रोज मसेलियै, देखै छी पसैने पसैना। भनसा नहि करबी तऽ के करे खिया तो? देखी, चुपचाप तू जो मोगी के लाग, हमर सबके आब अंगना या घर आ बाहर नहीं हेतो खेत पथार के। तोरा तोरा जाके सब जो, हम नहीं जेबो। जेबी तो हाँ। हम नहीं जेबी तू। हम नहीं हम जेबो। अपने जेबे, विदाई करबे। जो। ले लेबै साइकिल आ चलि जेबै। हाँ जो तो, हाँ जो। जो कर हम नहीं भनसा, तोरा बाप से हम भेंट करा देबो। कोढ़ीवा कोढ़ीवा। ए गे। जेबी कना कता? साइकिल पर ओहिना गड़कैते चढ़तो सीखतो, ओना से कन्या कहबै की तू अहाँ के हम पाछू में बैठबै, कहुना कते जेबै दिक्कत सिक्कत। तोरा बाप से भेंट करेबो हम घर में, हमरा आबऽ दे कनी ओना से। आवा दे बाबू का। ई बेटा हमर आयल छियै तऽ हम नहि ने जाइ छियै, करबै की? हमर बेटा ई कोइख मारि कऽ हमरा भगवान की बकलेल जनम लेलकै, चाहे हमरा सब धियार पुतोहके बिदागरीमे जाय पड़ैए साइकिल लए कऽ। हाकल तऽ होइए है ने, गुड़कैबते छै से कनियाके कहबै हाकै लए। दया। हाँ बाबू। मर 2 घंटा पहले से तू सब चीज लए के तैयार छली, कहाँ एलो अखन तलिक सौस? आबो ते मैया पेरे में ते के। अच्छा एकटा गप कहता। कौन? तोहर के सौस जे छौ। छै ने कोई घर में हो? ओ समधी नमस्कार। गेलु गेलु, साइकिल राख, साइकिल राख। मैया मैया छोड़ दे, छोड़ दे साइकिल, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। समझी? हाँ। चलि जेबै, विदाई कए दिअ, हम चलि जेबै, फेर अन्हार भए जेतै। आगे। मेघ बुनी के समय छै पेड़ा में। मैया, अखन 10 आबि मिनट के रुकू छै, ने। आब की करबे, लड़ाई झगड़ा सब घर में एना होइ छै, बुझली ने? हाँ। हे जे कुछ कही, तोहर साउस जे छौ ने आँखि में राखे वाला लोग छै। बहुते मानै छै, हमर घर वाला से बेसी मानै छै। उ तऽ लेल था पकनेरा के नाम नहि लिअ हमरा। हाँ, नहि। आ चल ने, हमे छियै ने। डाँग दुखा गेल रह हमरो। हमहूँ ओते नहि सिखलहुँ। मैया मैया ये कोना चाहिए? यही में हमरा चोट लगला कनिया। अया गो डर के हमर स्प्रिंग ढील भए गेल होइया आब गो। हमरा यही में लगला, यही में लगला। मैया गे, दे हमर देह पकड़ न कनी गे। हमरा बड़ा हमरा ई हाथो झूठ भए गेल। गैया ने गे, कहीं कनी के पकड़बी तऽ चलि जेबै गे। हमरा दुनू गरे रसे रसे उठा ना। ये मैया आओ बा ओ ढील भए गेल हमर डार के। हमरा तऽ टांग के कोल छूटि गेल। अगर भैया कथी कपार फूटि गेल गे? गो बाबू गो, गे मैया तोरा हम गिरा देलियै गे, गलिए सकल लेने गे। सकल में अथी ले गे, बड़ा बुते ने एता धो त टांग हमर डार के स्प्रिंग ढील छौ। नहि उठबै कोना? गो। कनिटा हमर बेटा के बकल लागे खालिए जो विदाई करबऽ नहि गेलै। गो मैया गए अरे कत दूर आते तऽ से घर के हम बिसराइयो गेलियै गे। या ना या रास्ता छी। जल्दी चलू मैया, जल्दी चलू। माथा पर जुआ ले ले ने लोग चलि एलियै, ललचा गेल छै। आब रस रस नहि कानियो, लोग कहतै की। चुप ने, हल्ला नहि करऽ ने, टोल पर चलि एलियै, लोग सुनतै, व्यवहार भैसबार हेतै, कहतै दुनू ससुरो की भेलै तोरा? ऊपर से ब्याह बटा देने छै, ऊपर से डर कंट्रोल नहि छै। एना सुना ने, जब तऽ दबाइ आनि देबो ने, कहना ने लोग की कहतै। सोच भए कऽ लड़ब, हम कते साहस केने छियै। हमरो चोट लगल छै ने, तेहन चोट लगल छै कॉल में जे हमही बुझै छी, तैयो बर्दाश्त केने छी। आब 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 कनिया, रस्ता रस्ता आब डरते वाला सब हुआइए कऽ। रसे रसे जाइ छै, हमरो टूटल छै। हमरा तऽ जे बीते छै से हमही बुझै छी। कौल में चोट छै। की करू, सकल पर छोड़लहुँ। रसे रसे मैया गे। आब ने गदा नहि करब ने। चल गया। ए ए बोझा के तोरा करलिया आबे लगा आबे ला आगे दुनू बड़ा गिर पड़लियै ओकरो डाइन चोट लगलै हमरो ये कोल में चोट लगलै। मोर भी न करी तोरा के या तो ये तोरा दो टका ने ससार लियो तो फेर कथि ले जाय तो घर झुकी ता घुई तो झुकी ता की लगा। करबै तब, हाँ? एकोटा ए जइया भात पकड़ भात पकड़ लूर छ भनसा कर लूर छ अरे मौगिया अरे टांग तो ओकरो डाइन तो हां या चुपचाप घर लेकिन ओकरा टिप टपल देबो चौकट में टप देबो अरे साइकिल लगा चला ला। नहीं छै वो केना जेता छोड़ना छै कन्ना ओहि ना कहै छै बुझला ये समझा दे एको दे आबि न सकै छौ अरे तू ने तू साइकिल रख हमर चौखट के पार भए जेतौ तो बुझ ले बुझ ले हम ही रहबो घर में कि तू ही रहबी बाहर में से बुझ। डाल दुखाइ छै ये गो बाबू चलो चलो ओहि ना बात ओकरा बात के कोनो टेंशन नहि राखियो बकलेलहा मंगनिया चंगनिया छै कोन कोन गोसाइ लग गेल हमहूँ तऽ मंगनिया चंगनिया छै हमहूँ तऽ बाप के एकेटा बेटी छलियै हमरा कथी करना छलै हमरा तऽ फूले पर राखै छलै अच्छा ओहि ना जे नहि बुझै छै बुझतै ने तऽ नहि ओना करतै छोड़ा के बिख नहि राखत चलो हमरा अपने चोट लगल गो बाबू गो।